नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, अखन शूटिंग स्थल पर आयल छी। शूटिंग भऽ रहल छै, सब गोटा के अखन सीन भऽ रहल छै। देखाबै छी अहाँ सबके कि केना केना शूटिंग होइ छै। तऽ देखियौ देखियौ, काजल, मिस काजल जी अखन भात देलकै हन काका के। जा काका के, बोर के आटा देलकै। आ बर के छाँटि देलकै। देख लियौ कथी सब खा रहल छियै यौ, कथी सब खा रहल छियै काका? कचरी भात। मुर्गा छै, सलाद छै। हँ, आ ई छै। एकरा की कहै छी? एकरा की कहै छी? अमृत रस। अमृत रस। एकरा कहै सुबोधवा। चलू, सीन के ओर आबै छी। बोलैत रही तू, ओ कहत तू ओतऽ रही ने, तू कथी बजै छी? सही बात भैया, पाइ रुपया तू खर्च करै छ। सही बात भैया, भाई होय तऽ तोरा एहना, भौजाई होय तऽ ई एहन, आ उ सब सड़ल पाकल, ओकरा सबके है दिल नरगिस, ओकरा सब ओतऽ हमसब जाइ छी, भिखारी है भिखारी। एक पल्ला साड़ियो ने, एहि भौजाई साड़ी देने रहे, आइ तक पहिरै छी। ताहि दुआरे हम हिनका कहलियै कि भिखारी के कथी लए देब। हंसुआ गे। देखो सिस्टर मेरा क्या कर रहा है, देख रहे हो? एक्शन। सही बात भैया, भाई होय त तोरा जकाँ दिलदार आ भौजाई होय त एकरा जकाँ। मुँहे देखाय। घसकल छियै ना आब कतऽ। सही बात भैया, भाई होय त तोरा जकाँ दिलदार आ भौजाई होय त एकरा जकाँ। क्यों छोटका छोटकी जकाँ सड़ल पाकल, ओकरा द्वार पर हम जेबे करै सुनिए, छियै? नहि सुनिए। जाइ छियै। सही बोल रही है, सही बोल रही ए, है। समिति जी। एकदम सही बोल रही है। सुनो, पड़ोस में आप कहेंगे बड़ाई करते हैं। मेरा मुख, मेरा बहन के मुंह से सुना है ना। एकदम। मेरा बहन बहनों कुटुम हमको बड़ाई कर रहे हैं, कुटुम। जो है सो हम अरे लोग केना बोलते नहीं हैं। बड़ाई करते? आ जूना ललवा के, जूना ललवा के कोई बड़ाई नहीं, बुराई करते हैं। अरे ओकर बड़ाई के करते? बड़का भैया साड़ी दैया, गहना दैया, गुड़िया दैया, पैसा दैया, तऽ एकर बड़ाई करबू तऽ हमरा कुछो नहि दे। जखन हमर ननद फोन करै छै, भौजी हमरा एते रुपया के जरूरी छै, जखन लगा दै छै। हाँ, एकदम सही बात। ए समिति जी, जते रिश्तेदार है सब हमारा यहाँ हुए। सुनियो। चलाने। सुनियो। हाँ। आते हैं। अइबे करै चाय छै। पीता है यहाँ पर में, खाना खाते हैं, सोते हैं। उसके यहाँ कोई जाता है? हमर फुआ सास के बेटा सब आबै छै, से सब हमरा दुरा। देखो, ए, ए, हमर परिवार, परिवार के देखो। फुआ सास, मसिया सास जितना है से सब हमरा दुरा। मामा मामी सबटा आबै। अरे किया नहीं एते? जकरा लगाओ कैत रहते, क्षमता रहते, व्यवहारिकता ए रहते। ई बेचारी खुआबऽ लगै छै तऽ छानि बगैर के प्लेट पर थारी सजा दै से छै। तऽ ने जे कहियौ, पूरा गांव में जे छै से अहाँके चर्चा आ होइए। जूना ललवा के बहू बस, मौगी के मुंह पर की कहिए जे हम जे झोंकि ओइ दियै। धोचिया के बेटी के पार लगतै। हम देखियौ। ओकर नाम न लू तऽ अपना जरल रोटी खाइ छी, नून खाइ छी, तऽ दोसरा के उ की खिएबै? हाँ। भैया। ए, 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 एक मिनट। तुम इनको ले जाओ, सिस्टर को खिलाओ खाना। ए, ए, एक बार पावर के बाद में पावर, ए, पावर करे दैया ओकरा, ओकर डायलॉग सही कहै छै। समय मौसम और इंसान के बदले देर नहि लगै छै। जिम्हर खीर तिम्हरे फिर, तिम्हरे फिर, कनिते उ लऽ कऽ चलि जेबही। आब इम्हरो हम सब देखै छियै बैकग्राउंड में। बलर। खाइत रहू ना सब। बलर कहाँ गेलै? कुर्सी उठा के उधर चलि गेलै। अब चला घुसक जाए पवन। एहि पर। हे भगवान, हमरा सबके अते बेइज्जती अब सब मिल के करे छै। हे दोनों प्राणी बेइज्जती करे होइला हमरा ओते गम नहीं, लेकिन हमर ननद नंदोसी ओहो हमरा सबके बेइज्जती करे है। ए कुटुम के मुर्गा जी, मुर्गा। नहीं नहीं, हो गया। तहिया मुसीबत के घड़ी रहे तहिया हम साथ देलिए, ई सब पूछबो नहीं केलकै और से वो दिन सब बिसरि कऽ और तब हमरा अते बेइज्जती। अरे ओकरा खातिर तऽ दुनू भाई भौजाई एक रंग होबाक चाही, लेकिन ननैदो ननदोसी भऽ कऽ दुनेत केलकै, दुनेत। आँय आइ जाकऽ मुर्गा भात खिया देलकै, कनि पाइ रुपया की दऽ देलकै तऽ एकरे तोरा भऽ गेलै। कहै नहि छै, जेम्हरे खीर तेम्हरे गेल फिर सेहा वाला पे। पीले पीले। जैसे अपन पीले पीले। यार के है यारी निभानी। चलिए देख रहे हैं आप लोग दर्शक बंधु, घंटी काका का आपको, घंटी काका का आपको विवाह पार्ट 2 आज रिलीज होगा। सर शूट कब होगा? वो शूटिंग नहीं हुआ है, वीडियो के बाद चढ़ गया। पहले रिलीज कर दीजिए, बाद में अब शूटिंग कोनो करेंगे। गांव में देखली बूढ़ पुरान तो हेतै। विवाह का भोज है, समझ गए? विवाह के कि बहु भोज के? आए नहीं, बहु भोज का कल होगा। सबसे पहले ये कहिए काका की डुप्लीकेट है ना, नहीं तो पकड़ा जाइएगा। बिहार में दारूबंदी है, रिकॉर्ड हम कर लिए हैं। रिकॉर्ड हो रहा है। बिल्कुल डुप्लीकेट है, हम लोग ओरिजिनल काम नहीं करते हैं, ओरिजिनल को असली दिखाते हैं। दारू के बारे में आप क्या कहेंगे? 5 लाइन कह दीजिए। दारू के बारे में आप क्या कहिएगा? देखिए, दारू के बारे में हम ये कहेंगे हाँ कि दारू बहुत बढ़िया चीज है। ओपन कर देना चाहिए बिहार में, ओपन करना चाहिए यही। दारू बहुत बढ़िया चीज है, लेकिन उसको दारू के तरह पीजिए, दवा की तरह। तब अगर दवा के तरह नहीं पीजिएगा, हाँ, उसको दारू के तरह पीजिएगा, हाँ, तो क्या होगा? कहने बर्बादी। का मतलब है कि दारू दवा की तरह पीजिए। हाँ दवा के तरह पीजिए, दवा के नहीं पीजिए। हाँ, दवा के नहीं पीजिए, दवा के पीजिएगा। नहीं पीजिए कि दारू आप नहीं, दारू आपको पी जाए। हाँ, दवा की तरफ, दवा हाँ, दवा दवा की तरफ पीजिए, दवा के दवा ना के पीजिए। पीजिए। आ, पीले, पीले, ओ मेरे रानी, अरे मियाँ। जा। नशा शराब में होती तो नाचती बोतल। आहा काका गाना बिसर गए। वैसे आगे लाइन का आता। अभी बहुत चढ़ गया है, रुको। नशा शराब हमने लो, हमने लो, ले। में चल, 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 ले। होती तो हाँ, नाचती बोतल। जौन जौन था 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 रे हमरा बेटा साथे जो। हटना जल्दी जो ने भैया जो है वही लो। लिया हटला। हरा लेग पीस के धरियो ने, ई लेग पीस ये की और लिया लिया। नमस्कार। ये आबै छी कम हो जाए। हंसैत खेलैत नहीं है सब। कम हो। हम सब ओकरा पर तकबै ना। है, दारू पीजे ना, दारू। भैल गाँव चाची तक के केला पे ताकी, भैल गाँव चाची तक के केला पे ताकी, अदा उमल बीत गेले अदा उमल बाकी, अदा उमल बीत गेले अदा उमल बाकी, ये चाची I love you. बजरे खसा देबै फोर फुटा टुनकी वाला नहीं त ना लगबै चाची आ कहैया भौजी आ? भैल गाँव चाची तक के केला पे ताकी। आइए यहाँ सबके हम चाची कहबै। त कथी अहाँ अहाँ जब के कतौ भौजी छी जे भौजी कहबै कि चाची छी त चाची कहबै? हां अरे कतौ छै चाची बुझाइ छियै? तऽ चाची कोनो ना- एंगल छै? चाची न भाई त कथी बुझाइ छै? कथी यो बुझाइ बा छै? एहन बलंडर चाची के, एहन बलंडर के हम चाची कहबै भाई निको लगतै। ये मुंह संभार के बात बाजू, बलंडर केकरा कहै छै, मारे लागम हम। हां एगो बात कहू ये? कथी? बंठन के कहाँ चाची जा बेलू, कहाँ पे बिजली गिला बेलू, बंठन के चाची कहाँ जा बेलू, कहाँ पे बिजली गिला बेलू, चाची हमाला के दियल बनाला न हो, आ कनी हमाला जियाला बजुला दना हो। टुनकी वाला कथी छी हम? कथी छी हम? कथी छी हां? कथी? के छियै? के लगाब अहाँके? के लगाओ? हां अरे भौजी बजर खसल त नाइन तक छौरा सब पढ़ाई लिखाई में मन नहीं लागे छै बजर खसा को फुटा सबके। आँ आ जकरो ने तकरो चाची के भौजी कहलक, मजाक कहलक, बेसर बने तो चली भाई मुँह खोचा आज कल के चाची जब तेहन जुआन चलेले ना, दादी जब जब बलंडल आवे लगले तो भाई चाची चलो किया अपना नहीं सब छोरा के बात में नहीं पड़ू। चलो ये ये I love you. आहा रे बजर खसवा मुर्के वाला, मुर्के वाला। I love you चाची। चाची के बच्ची चपनमा में आती है, बोल गाँव चाची तक के खिला पे ताकी।